है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया को वचन है दिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, दुख चाहे सुख हो मिल के सहेंगे। आई करवा चौथ के दिन छे और हिनका एना के कहने छली कि आई सवेरे चलि आयब, और जते सवेरे कहली आबि जाब ओते लेट कर देलखिन। आन दिन सवेरे चलि आबै छलखिन, ओते लेट भऽ गेलै। कखनी हम पूजा पाठ करबै? देखै छी केकरो अगर छै तऽ कहबै कनि रिचार्ज करवा दै लए। केकरा कहिए से नहि जानि, कोइ देखेबो नहि करै। ओ मनसुखा बौआ, यौ मनसुखा बौआ। हाँ भौजी की बात? कहलो कि एक मिनट एम्हर सुनू ना। की कहै छी? कहलियै बौआ की देखियौ ना एकाएक हमर मोबाइल में रिचार्ज खत्म भ गेलै, तनी रिचार्ज करवा दिअ ना हमरा, जाउ ना। ला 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 करवा दे। हां कितने या? 150 रुपया में कते के होय है? 150 के हो जाए। हो जाए ना? हाँ। छोटके मोबाइल है। हां हां कोई बात नहीं, ठीक है करवा दे, ठीक है करवा दे, जल्दी करवा दे। अच्छा अच्छा कोई बात नहीं। ये बौआ नंबर है ना हमर? हां भौजी नंबर या अहाँ के भैया के नाम से हम सेव केने छी। अच्छा ठीक छै, जाओ जल्दी करवा देब। हे भगवान, अते देर भ गेलै अभी तक नहीं एलखिन, ना जाने कभी एतन से नहीं जाए। बाप रे बाप, पूरा सज धज का पूरा जे है बम्बई के हीरोइन नाइट लाग रहल छी। हाँ केकरा ला सजलिए सवरलिए अहीं ले ले। से तो जहिया से अपने से जे है हमरा जान पहचान भेल हन तहिया से तो अहाँ के हम दीवाना छी। हाँ रात दिन अहीं के बारे में सोचैत रहै छी। अहाँ हमर दीवाना छी तो हमहूँ दीवानी तो अहीं के छी ने। कहलहुँ। हाँ बोलू ने। अपने कहाँ छथुन पतिदेव? अपने गेलखिन हन मीटिंग में। बाप रे बाप, मीटिंग में? हाँ तो हुनका जा दियो मीटिंग में, आ अपना सब घर में बैठ कर चीटिंग करबै। हाँ चलू ने। अब वो एगो मीटिंग नहीं छै, चार चार गो मीटिंग छै। ए तो मीटिंग चार चार गो मीटिंग अटेंड करे में तो टाइम लगते ने। तब तक चलू ने, क्या तो आई करवा चौथ के व्रत छियै और हम एक भोर से बुझियो कि हम पानी तक नहीं अंजल केलहुँ हन, उपास केने छी सिर्फ अहीं लेल। हमरा खातिर अहाँ करवा चौथ के व्रत केने छी? हाँ। कतेक हम भाग्यशाली छी कि अहाँ सन के लोग हमरा खातिर करवा चौथ के व्रत। हाँ बहुत बेसब्री से अहाँके इंतजार करै छलहुँ, आउ ने। ठीक छै चल। हम एहन भाग्यशाली छी जे आइ के दिन में और अहाँ के साथ छी और करवा चौथ के जे व्रत केलहुँ हन सिर्फ अहाँ के लेल। और जानै छियै अपना घर वाला से ज्यादा दर्जा हम अहाँ के दऽ रहल छी। हमरा देखियो आइ करवा चौथ के दिन में हमरो पत्नी घर पर इंतजार करै छथिन कि पतिदेव अब एथिन तब एथिन, लेकिन हम घरो वाली से ज्यादा अहाँ से प्रेम करै छी। एहिना करवा माँ सब प्रणाम करै छी, दुनू गोटा के प्रेम एहिना बनल रहे। अहाँ एतऽ बैसू, हम चाय बना के लऽ कऽ आबै छी। अरे चाय पानी छोड़ू ना, पहिले पूजा के तैयारी करू। अच्छा हाँ ठीक छै, तऽ हम पूजे के तैयारी करै छी, जे अहाँ कहबै सएह हम करबै। ठीक छै? ठीक है जाओ। फोन आ गेलै। हेलो हेलो, काय की बात है क्या? हेलो की बात हो? सुनू ना, कहलहुँ हाँ आइ करवा चौथ के दिन छै और करवा चौथ व्रत हम रखने छियै और एते देर से अहाँके इंतजार करै छियै, अभी तक नहीं एलहुँ हँ। कनिको दया माया नहि लगै हमरा पर? गे काम धंधा छोड़ कऽ आ तोरे ही व्रत के पीछे हम लागल रहियौ। आँय तोरा तऽ पता होय के चाही कि हम काम में हमेशा बिजी रहै छी का। तो कम से कम आइ के दिन तऽ हमरा साथे रहितियै। देखू ना चंद्रमा निकलि गेलखिन। ए तोरा के कहल कोई करवा चौथ पबनी करै लए? हमरा से पुछला तू? नहीं देखियो ना, हर सोहागिन अपन सोहाग के लेल व्रत रखै छै ना, तो हम नहीं रख सकै छी, हमहूँ रखलियै, अहाँ के लेल रखलियै ना। आय देखियौ ना, है सुनू ना, चंद्रमा निकलि गेलखिन, हर सोहागिन अपन व्रत खोलि लेलखिन। कहलियौ ना तू रख फोन। हमर बात तो सुनू, आबि जाउ ना। हम बिजी छी अखनी काम में। जा केने गेलखिन? सुनू, केकर फोन आयल छला? अरे काम वाला आदमी छी ने, तऽ फोन तऽ आबिते जाबिते रहै छै। काम के फोन आयल रहे, कहलहुँ कि पूजा के तैयारी कइए लेलियै, एगो सेल्फी लऽ लिअ ने, आइ करवा चौथ के दिन छी, याद रहतै। एहिमे पूछे वाला कोन बात छै? हाँ। फिर फोन काटि देलखिन। हे भगवान, ई किछु दिन से की भऽ रहल छै? किया हमरा से बात नहीं करला चाहे छथिन? किया बार बार हमर फोन कटै छै? हाँ, पहिले कते नीक 5 बजे काम पर से आबि जाइ छलखिन, लेकिन आइ किछु दिनसँ 8 बजे, 9 बजे, 10 बजे, कहियो कहियो तऽ 12 बजि जाइ छै। हाँ, तब तक नहीं घर आबै छथिन। पता नहीं की होतै। सब सुहागिन पूजा पाठ कऽ लेने हेथिन, लेकिन हम अखन तक हुनकर इंतजार करै छी, ना जाने कब अयथिन। हे भगवान, लेकिन जब तक नहीं अयथिन हम तो अते बैठल रहबै। जा ये कनिया। हाँ माय। किया बैठल छी? तऽ आइ करवा चौथ के दिन है, तऽ एतऽ बैठल छी? की कहे माय हम हिनका। हाँ, करवा चौथ के दिन छै, लेकिन पता नहीं हमर पति कहाँ रह गेलखिन। पूजा पाठ के दिन है, अहाँ तऽ बैठल छी, पूजा पाठ करब। केना करिए हम? अकेले कर लिए पूजा पाठ। हमर घर वाला अखन तक नहीं एलखिन, पता नहीं कतऽ रह गेल। फोन जब करे छै बार बार, बोलैयौ ना फोन से। कते बेर ने हुनका हम फोन केलिए तो एको बेर नहीं उठबै छथिन। एक बेर उठेबो केलखिन तऽ पूरा बात सुनले बगैर फोन काटि देलकै। पता नहीं किस दिन से की भऽ गेल छै, हमरा से दूर दूर भागल रहै छै। काम काज वाला लोक है, बुझलियै? लेट सेट भऽ गेलै, एबे करत, बुझलियै? अहाँ अंगना जाउ, अंगना में जाके बैठू। लेकिन हुनका समझे के चाही ना, करवा चौथ पावन छै, हुनके ला हम व्रत केने छियै। हाँ, एबे करतै। लेट सेट भऽ जाइ है, अहाँ अंगना चलि जाउ, जाउ अंगना में बैठू। बात करैत रहे, ठीक से बातो नहीं करऽ चाहै छथिन। जाउ अंगना में बैठू। हे भगवान, हे भगवान, पता नहीं हमर पति कखनी अयथिन, लेकिन जब तक नहीं अयथिन तब तक हम ओतऽ से कतहु नहीं जेबै। हम ओतऽ बैठ कर राति बिता देबै, लेकिन नहीं जेबै हम अंदर। देखै छी कखन आबै छथिन। देख लिअ, आइ अहाँके एहिमे अहाँके रूप देख रहल छी, और अपना पति से ज्यादा अहाँके हम मान रहल छी और देख रहल छी। आज तक करवा चौथ में अपना पति के हम कहियो नहीं जे छै से रूप देखलियै हन। हम अपना पत्नी से ज्यादा अहाँ के मान रहल छी। हाँ हाँ, झूठ नहीं ने बोलै छियै? झूठ नहीं बाजि सकै छी। अच्छा ठीक छै। चाहे चंद्र लिअ, और अहाँ हमरा जे छै से रखू। आइ अहाँ मनसँ आशीष दिअ जे दुनू गोटा के कहियो जे छै से प्यार अलग नहि होय। मौनी से आशीर्वाद छै। हाँ हाँ, हम तऽ चाहै छी कि हमरो उम्र अहाँके लागि जाय। अच्छा, केकर फोन बाजि रहल अछि अहाँके? अरे वएह काम काज वाला फोन बार बार अबै छै। काम काज वाला? एक मिनट बतिया लै छी कनी। हटू। हेलो हेलो, जय, कखनी एबै घर अहाँ? जय, तोरा पहिले ही ना मना केने छलियौ। हमर बात सुनू, अहाँ आबि जाउ ना, आबि जाउ और हमर व्रत के पूरा करू। गोर लगै छी अहाँके, आबि जाउ अहाँ। आखिर कौन से बात के हमरा ते सजा दऽ रहल छी? कोन गलती तू पागल भऽ गेल? हां, पागल भऽ गेल तू। हम तो आबि गेलियौ तऽ बुझि ले, कतेक मारि मारबौ जे बाप दादा याद करा देबौ हम। भले अहाँ हमर जान लऽ लेब, लेकिन गोर लगै छी, आबि जाउ ना, आबि जाउ अहाँ। चुप, हमरा फुर्सत नहीं है। फोन काट, काट फोन। आउ ना। फोन छलै? आ कंपनी वाला के फोन रहे। कंपनी वाला के? हाँ। एने सुनू, ज्यादा अहाँ जे छै नखरा नहि करू। अब एखन से तखन से कंपनी वाला के फोन छै तऽ काम वाला के फोन छै। अब जे एखन से फोन आयत तऽ ओ हमरा सामने में उठा उठा उठा। अरे ये पर्सनली बात कर। पर्सनली क्या? एकर मतलब हम पर्सनली नहीं छी, हमरा साथ झूठा प्यार कर रहल छी। अहाँ हमर पर्सनली आदमी छी। तऽ पर्सनली इसीलिए तऽ कहै छी जे जल्दी हमरा लग अहाँ बात करू। स्पीकर स्पीकर ऑन करू। हेलो, देखो एगो बात हमर कान खोल कहाँ सुन लू, बुझली कि ना? अहाँ जल्दी से घर आओ, नहीं तो हम अहाँके सब बात बुझै छी। हाँ, हर बात अहाँके बुझै छी हम। अहाँके की लगे है अहाँ हमरा साथे खेल खेले, पता नहीं चलते हमरा गए? अहाँके हर खेल के मतलब जानै छी हम, जे अहाँ की खेल खेल छी हमरा साथे। गे तू पगला गेली? हां हम पगला गेली? अहाँ हमरा पागल समझै छी। चुपचाप जल्दी से घर आओ, नहीं तो बुझै छी हम कतऽ रहै छी कतऽ नहि, की करै छी नहि करै छी, बुझलियै कि ना? माथा जे खराब हो गेलो है ना, ए सब सन की झाड़ि दे तोरा हम। अच्छा, अगर 10 मिनट के अंदर अगर नहीं एलियै ना तऽ कहि दै छी कट। हमरा अहाँ जे छै से नाटक कर रहल छियै। हाँ बुझै छी, किछु नहि बुझि रहल छै, सबटा बात हम बुझि रहल छी। और आखिरी बात, अहाँ हमरो फैसला अहाँ सुनि लिअ, या कि जे छै से ओकरा रखू चाहे हमरा, दूगो मे सँ चुनू जे केकरा अहाँ रखबै। अहाँके की विचार यऽ? आखिरी बार कहू की विचार? हमर विचार यह है, अगर सुनऽ चाहै छी तऽ कहि रहल छी। कहू। ने रहतै बाँस ने बजतै बोसली, हमेशा के लेल ओकरा जे छै से दुनिया से उठा दियौ, तखने हमर जे छै से अहाँ जे कहबै से अहाँके बात हम मानब। टेंशन नहीं लिया। की अहाँके आखिरी फैसला छै? हाँ, हमर आखिरी फैसला छै जे कि सौतीन के हम मुँह कभी नहीं देख सकै छियै, और हमेशा हमेशा के लेल ओकरा खत्म कर दियौ। ठीक छै, जँ अहाँ चाहै छी कि रास्ता के कांटा नहीं रहे तऽ जहिना अहाँ कहबै ओहिना बात हेतै। हाँ चलि एलियै अहाँ। की बात, बड़ी टेंशन में लागि रहल छी अहाँ? हाँ, एकटा बात हम सोचि रहल छी दिमाग में। की बात सोचि रहल छी? बात ई हम सोचि रहल छी कि तू एहि घर में जे बिना मतलब के छै। मतलब? मतलब यह है कि तोरा एहि घर में तोर कोनो काजे नहीं छौ। हे की कहै छी अहाँ? हाँ, अगर तू नहीं रहबी एहि घर में ना तैयो काम चलि जेतै। पागल तागल भऽ गेलियै अहाँ? आँय, कोन बहकी बहकी बातें करै छियै? पागल हम नहीं, पागल तू छी, पागल तू। हैं? हाँ हम पागल छियै? हैं, सच्चे कहलियै अहाँ, सही में हम पागल छियै। हैं, साँझ से इंतजार करै छी अहाँके, हम साँझ से इंतजार करै छी। अरे कोन सुहागिन करवा चौथ के जे व्रत केलखिन हँ, के नहीं होते अपन व्रत खोलने अपन पति के देख कऽ? देखियौ तऽ हर सामान हमर तैयार है, हर इंतजार करै छी अहाँके एक साँझ से, लेकिन ओते बार फोन करै छी ना हमर फोन उठाबै छी ना कुछो। हाँ जब उठेबो करै छी तऽ गाड़ि तर पर का फोन राखि दै छियै। की या कोन पबनी? आखिर की गलती भेलै हमरा से? कोन करवा चौथ केकरा खातिर तू रखला? अहाँ खातिर रखै छी, केकरा खातिर रखबै हम? के छियौ हम? के छियौ हम तोहर? हे हम पागल भऽ गेलियै ग, अहाँ हमर घर वाला छी। के छियौ तोहर? आय के छियौ तोहर? ये छोड़ू ना हमरा। न रहबी तू रास्ता में, ना रास्ता काटा बन तू। ये छोड़ू ना। अब हमर रास्ता के कांटा साफ हो गेल। ई हमरा प्यार के बीच में दरार बन के खड़ा छल, दरार बन के। हमरा जाने मन के ई बात के पता लगतै कि ओकरा सौतीन के हम मारि देलियै। हैं तो ई बात सुनते उ खुश भ जेतै और हम सदा सदा के लेल दुनू आदमी एक भ जेबै। ई लिया 5 लाख रुपया के गहना लिया धरू। हाँ, 5 लाख के गहना? हाँ। आखिर इतने पैसा ले लिए का तो सर? अरे एगो बात त अहाँ के बतनाइए बिसरि गेलू। की? आइ बहुत बड़का खुशखबरी के बात छिका। की बताउ ने? आइ हमरा मीटिंग में जे गेल छलू, इतनी बड़का टेंडर हमरा मिल गेल, इतनी बड़का टेंडर मिल गेल से मत पूछू। अच्छा। ओहिमे तो खाली पैसा पैसा रहते और एतेक ने पैसा हेतै कि बिछौना पर बिछा के पैसा के आ तकर बाद आराम से नींद घीचे के ही। कौन सा टेंडर अहाँ के मिलल हन जो ओहिमे खाली पैसे पैसे छै? अरे हाई ब्रिज जे बनते गुमती ना, वो हमरे टेंडर देलकै ना। अच्छा। हाँ। आप दोनों आदमी एक भऽ जाए। हाँ। हम कहलहुँ हाँ की से जल्दी से चलू। हाँ। आइ घर में खाना नहीं खाए के ही। अच्छा। वो कोनो बड़का होटल में जाके तकर बाद ओते खाना खेबै। की भेल? अरे बाजे किया नहीं छी अहाँ? हम कहलहुँ की हाँ अहाँ थकल एलहुँ हन, हम कनि अहाँ लए चाय बना के लऽ के आबै छी। अरे ना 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 ना, चाय सब नहीं हम पियब। बात मानू ने, अहाँके हम धर्मपत्नी छी ने, हमर फर्ज छै जे कतौ से थकल एबै तऽ चाय देनाइ। अहाँ एते रहू, तुरंत चाय लऽ के आबै छी। जल्दी ये यार, बुझलहुँ? हाँ ठीक छै। अहाँके तऽ पता यऽ जे हमर घरवला छै घरमे, तऽ की अयलियै? अहिना जरूरी छलै अहाँके की? अरे हम तो अहाँके खुशखबरी सुनाबऽ लए अयलहुँ हन। खुशखबरी। अहाँ कहै छलियै ना, अहाँ कहै छलियै ना कि अहाँके हमरा अहाँके बीच में अहाँके पत्नी जे दीवार बने खड़ा है, ताहि दुआरे अपना पत्नी के इएह हाथसँ गला दाबि कऽ ओकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कऽ देलियै, हमेशा के लिए खत्म। अब अपना दुनू आदमी एक भऽ गेलियै। अब एक अब एहि दुनू आदमी के प्यार के बीच में कोनो दीवार नहीं खड़ा हुआ वाला छै। की कऽ रहल छी अहाँ? सही कहि रहल छी। मैंने सुनो, एक पराया औरत के पावे के लेल अपना पत्नी के जे जीवन से खत्म कऽ देलियै, से काल्हि के डेट में तेसर औरत के पावे के लेल आइ हमरो खत्म अहाँ कऽ देबै। ताहि के लऽ कऽ अहाँके एतऽ आबे के कोई जरूरत नहीं है। अरे कभी हमरा से अहाँ मिल सकै छी, भागू यहाँ से। ई की बाजै छी अहाँ? ई की बाजि रहल छी अहाँ? खातिर हम अपन घर परिवार और पति तक के बाजि देलियै, अहाँ एहन बात बाजि बाजि रहल छी? ई ठीक बात नहीं बाजि रहल छी। हम सही बाजै छी। जल्दी अहाँ गेलियै या कि अपना घरवाला के बोला के अहाँके पुलिस से अरेस्ट करवा दो। भागू यहाँ से, भागू जल्दी, भागू यहाँ से। देखो हम बर्बाद भऽ जाब, हम बर्बाद भऽ जाब। अहाँ खातिर हम की की नहीं केलहुँ, अपन घर बार, अपन पत्नी, घर संसार सबके त्यागि देलहुँ। अहाँ कहै छियै कनि जाउ तऽ से। बर्बाद अहाँ तखनी भऽ गेलियै जे अपना पत्नी के अहाँ जे छै से दुनिया से उठा देलियै, तखनी अहाँ बर्बाद भऽ गेलियै। अहाँ ने कहलियै, अहाँ ने कहलियै आँय ई रास्ता के कांटा के हटा दियौ, तब जाकऽ हम अपना पत्नी के गला घोट के मारि देलियै। तऽ अहिना कोई औरत फेर अहाँके कहत जे एकरो अहाँ जे छै गला घोट के मारि दियौ, अहिना हमरो अहाँ मारि देबै। ताहिके लऽ कऽ की बात भेल? कहाँ गेलू? अरे अब तो छियै अहाँ, की बात? बात ई रहलै। आ ई लड़का के है? ई छियै, देखियौ ने अखन एलै ने, हमरा किछु मलकिनी काम काज दिअ, हम अहाँके घरमे काम काज कऽ कऽ आज किसी तरह से हम जियब, से कहि रहल छै। बुझू काम छै ने घर घरमे, तऽ एकरा हम काम कतऽ से देबै? अरे लड़का है, तुमको तुमको एक ज्ञान नहीं है रे? रात कितना हो रहा है अभी टाइम? देखो तो अभी आया है काम कम मांगने के लिए, बोला नहीं एक बार से नहीं काम है यहाँ पे, जाओ यहाँ से। बात करता है। अरे क्या मुंह देख रहा है तूने? क्या देख रहा है मुंह? अरे निकलता है तूने, निकल निकलो निकलो यहाँ से, निकलो। कहाँ कहाँ से मुंह उठा के चले आते हो? कहलहुँ कि अहाँ जाउ आराम करू, एकरा हम जे छै से गेट के बाहर कऽ के आबै छी। ठीक छै, जाउ, बंद कऽ के आबै छी। जाउ, गेट के बढ़िया से लगा देबै। ठीक छै। देखली देखली जे हमर घर वाला तोरा पहले जल्दी एतऽ से भाग, एक सेकंड नहीं होइ छै। निकल। ई ठीक नहीं केलौ हमरा। हम ठीक नहीं, ठीक नहीं केलौ। सही हम केलिए, हमरा संगे बहुत बड़ा विश्वासघात केलिए रा। 2 कौड़ी के आदमी आ तू एते बड़ा ख्वाब देखऽ लगली आय, जे बिल्डिंग के मालिकिनी साथ हम रहबे, पत्नी मानऽ लगली, कभी सपना में भी नहीं सोची है। चल भाग। ये सुनो ना, बर्बाद भ गेलौ, बर्बाद भ गेलौ। के छी अहाँ? हमरा घर में आके किया कानि रहल छी? बाजू, के छी? के छी अहाँ? बाजे किया नहीं छी? बाजू ना, अहाँ के छी? अहाँ जिंदा छी? जिंदा छी? हाँ जिंदा छी हम, लेकिन एक लाश बन कऽ। हाँ जिंदा छी हम, लेकिन एक आत्मा बन कऽ छी हम जिंदा, लेकिन बस एक तस्वीर में, तस्वीर बन कऽ जिंदा छी हम। की चाहि रहल छी? की चाहि रहल छी अहाँ? हम तो बस एतबे चाहै छी कि जीता जिंदगी जे व्रत हमर पूरा नहीं भेलै, ओ व्रत के हम पूरा करू, व्रत के हम पूरा करू। अगर नहीं व्रत के हम पूरा करबै तो हमर आत्मा के शांति नहीं मिलते, नहीं मिलते शांति। ताहि दुआरे हमरा रोकब नहीं, ई व्रत हमरा पूरा कर दिया। जरूर जरूरी व्रत के पूरा करू। हमरा से बहुत बड़ा भूल भो, बहुत बड़ा भूल भ गेल हमरा से, जहाँ के संग एते बड़का हम भूल केलहुँ। माफ कर दे हमरा, माफ कर दे। कते खुश भ के हम करवा चौथ के व्रत रखने छलहुँ अहाँ ला कि अपन पति के लंबी आइला हम व्रत रखने छी। हमर पति काज बसैयात, उनका देख कऽ, चंद्रमा के देख कऽ हम अपन व्रत खोलब, लेकिन अहाँ एली ओ हाल में जे कि हमर कोनो बातो नहीं सुनली। ये तक कि हमर आखिरी इच्छा जाने के कोशिश नहीं केली। वैसे पहले गला घोट के मार दिले हमरा, वैसे पहले गला घोट के मार दिली। बहुत बड़ा भूल भेल, बहुत बड़ा भूल भेल। जे किछु भेल हमरा बिसरि जाबा, बिसरि जा। ए चांद, तेरा दीदार क्या करूं, मुझे तो अपनों ने ही मारा है। इस दुनिया में जिस जिसने प्यार किया है वो सब प्यार में हारा है, वो सब प्यार में हारा है। कम से कम पानी तो पिया दो ताकि हमार आत्मा के मुक्ति मिले। किया नहीं पानी पिया, किया नहीं हम पानी पिया। अरे हम तो वो अपराधी छी जे हमरा जे है क्यों नहीं माफ कर सकैया, क्यों नहीं माफ कर सकैया। अहाँ के संगे बहुत बड़ा अन्याय केलहुँ, बहुत बड़ा अन्याय केलहुँ। हमरा माफ कर दे, हमरा माफ कर दे। हम अहाँके अपराधी छी, हम अहाँके अपराधी छी। लिअ पानी पी ली, पानी पियू। अपना बाप को दे बा, अपना बाप को दे। आके बहुत बड़ा कहाँ गेलो, कहाँ गेलो, हमरा छोड़ के चल गेलो, कहाँ गेलो, हमरा छोड़ के चल गेलो। हे भगवान, कते बड़का पाप हमरा से भ गेल, कते बड़का पाप भ गेल हमरा से, जे अपना पत्नी के हम गला घोट के मार देलिए, गला घोट के मार देलिए। बहुत बड़ा पाप के लिए हम, बहुत बड़ा पाप के लिए। दर्शक बंधु, हम जे पाप केलहुँ हन, अहाँ एहन पाप भूलो के नहीं करब जे अपना पत्नी के संगे एते बड़का बात करब, एते बड़का जे विश्वासघात करब। ताहि दुआरे अहाँ सबके बीच में हम कल जोड़ के कहै छी कि करवा चौथ पबनी पति पत्नी के एगो बहुत पवित्र पर्व होइ छै। तेकरा अपने सब नीक जकाँ मनाओ, नीक जकाँ मनाओ। जेहन गलती हम केलहुँ हन एहन गलती भूल के अपने सब नहीं करब।